नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी सब गोटे के और अपने लोकनि देख रहल छी राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के प्रस्तुति और हम अहाँ सभक आशीर्वाद, प्यार और दुलार से आशीर्वादित राधे भाई। और राधे भाई आइ अपने लोकनि के बीच उपस्थित छी। टेक्नोलॉजी आइ काल्हि सबसँ पैघ टेक्नोलॉजी हाथमे लोकके छै और ओकर नाम छै मोबाइल। और मोबाइल आइ काल्हि कतेक प्रभाव डालि रहलै लोकके। पहिने घरमे झगड़ा होइ छलै तऽ कनिया फोन करै छलै अपना बाबूके, तऽ ओ 3 महीनामे चिट्ठी पहुँचै छलै, जवाब अबै छलै 3 महीनामे, गप ता धरि सेरा जाइ छलै, झगड़ा खतम। आइ काल्हि तऽ कोनो गप शुरू भेल, पट द बेटी फोन केलक, पप्पा देखियौ ने हमरा एना एना होइया। बापो लप द मोटरसाइकिल लऽ कऽ पहुँच गेल, बेटी चल तू हमरे घरमे रही है। ओ बाबू, एहन गप नहि हेबाक चाही। घर जोड़ऽके प्रयास करी, घरके तोड़ऽके प्रयास कखनो नहि करी। और ई मोबाइल बड़ नीक चीज छै तऽ बड़ खराबो चीज छै। हम तैं कहै छियै कि खेत कोनो और के जोतै छै कियो, खेत कोनो और के जोतै छै कियो, बोझा बीमारी के ढोबै छै कियो। आइ काल्हि एहन एलै जमाना मोबाइल के, बाजै छै केकरो तऽ टोबै छै कियो। भरि महफिल में अगर 10,000 लोग छै और एकटा मोबाइल के अगर रिंगटोन बजै छै, सब अपन अपन मोबाइल चेक करऽ लगै छै। तोहर नहि तऽ बजलो रे, तोहर बुझाइया बजै छौ, हे हमर नहि बजै, तोहर बजै छै, बुझाइया मुकेश भाई के बजलैया तऽ नहि नहि हे पंकज पाहुन के छलै, बक सुनील सानू के छल। ई प्रभाव छै मोबाइल के। हूँ, मोबाइल पहिने अबै छलै बटन वाला, दबाबऽ वाला, लोकके पहिने दबऽ में मन लगै छलै। आब आबि गेलै छुअ वाला, छू दियौ जाय जाय। ई मोबाइल के प्रभाव छै। हूँ, हमर एकटा मित्र छथिन डॉक्टर साहेब। ओ डॉक्टर साहेब अहाँके कोनो बोर्ड लिखने छथिन, हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बातचीत करें। एक दिन हमरा हुनका घर जबाक अवसर भेटल। हुनकर दुनू बेटा बाहर निकलनि। पुछलियै एकटा के, रे तोहर नाम की छौ रे? तऽ हमर नाम वीवो या वीवो। हम कहलियै, वाह बाबू, तऽ तोहर नीक नाम रखने छौ, वीवो तऽ मोबाइल के नाम होइ छै। दोसर के पुछलियै, तोहर नाम रे? तऽ हमर नाम हमर नाम हमर नाम ओप्पो या ओप्पो। हम कहलियै, वाह रे वाह, ओप्पो वीवो। ता देर में डॉक्टर साहब निकल लगे। डॉक्टर साहब प्रणाम प्रणाम। ई के ई दुनू बौआ के छथि? हमरे छै। हम कहलियै, बौआ के नाम नीक रखने छी, एकटा के ओप्पो, एकटा के वीवो। कहलियै, नहि अहाँके बुझले यार राधे भाई, हम मोबाइल से कते प्रेम करै छी। हम कहलियै, हँ से तऽ बुझल हम कहलियै, भौजी के नहि देखै छै? ए ओ तऽ नहिरा गेल छै। हम कहलियै, की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। हम कहलियै, आरो तोरी के, बड़ सुंदर। तब तक में एकटा छौड़ा नुरियाइत पहुँचलै। डॉक्टर साहब कहलखिन, की प्रॉब्लम? तऽ ओ छौड़ा कहलकै जे डॉक्टर साहब, हमर इनकमिंग ठीक यऽ, आउट गोइंग खराब भऽ गेलैए। डॉक्टर साहब कहलखिन, आओर की सब भेल? कहलखिन, भोरमे गेल रहियै तऽ रिंग टोन हल्का फुल्का वाइब्रेशन के संगे तऽ बजलै, लेकिन कॉल नहि भेलै पूरा पूरा। डॉक्टर साहब कहलखिन कि अच्छा ठीक छै, हम 3टा SMS के पुड़िया तोरा दै छियौ, भोर दुपहरिया साँझ खइहे आ जखन पूरा पूरा हुअ लागो तऽ एकटा हमरो कऽ जइहे। ई मोबाइल बड़ खतरनाक। हँ, एकटा काका के देखलियनि एतऽ मोबाइल लगा कऽ बतियाइत। हम कहलियै, काका एना देखने रहियै, एना देखने रहियै, एना देखने रहियै, एना पहिला बेर देखलियै। हमरा कहले, तोरा बाप के की जाइ छौ? हम कहलियै, से किया? तऽ हम अपना किस्मत से बतियाइ छी। हम कहलियै, आरो तोरी के, एते टेक्नोलॉजी डेवलप कऽ गेलै जे किस्मत से बतियाइ छी। तऽ हँ, तऽ ई मोबाइल छै भाई, ई मोबाइल नीक चीज छै तऽ बेजाओ छै। एकर केहन प्रभाव होइ छै, दुष्प्रभाव। एक गोटा के कनिया के जयपुर में नौकरी लगलै। ओ बेचारी जखन जयपुर ज्वाइन कऽ लेलकै नौकरी, तऽ अपना घरवाला के मैसेज केलकै कि मैं सही सलामत पहुंच गई हूं, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। ओ मैसेज जे भेजलकै, ओ मैसेज ओकरा घरवाला के बदला में दोसर के मोबाइल पर चलि गेल। ओ बेचारा अपना कनिया के अंतिम संस्कार कऽ कऽ श्मशान से वापस अबैत रहे आ जखने ओकरा मोबाइल पर ई मैसेज पहुंचलै कि मैं सही सलामत पहुंच गई हूं, बहुत जल्दी आपको अपने पास बुला लूंगी, सोचि सकै छियै जे ओकरा घरवाला पर की गुजरल हेतै। ओ बेचारा के हार्ट अटैक आबि गेलै, तखने खसि पड़लै, ओहो मरि गेलै। तऽ ई मोबाइल बाबू बड्ड खतरनाक। आ बड़ हूँ। आइ काल्हि देखियौ, आइ काल्हि लोक अपन नाम रखलक हैंड सेट, कनियाके नाम सिम कार्ड, बेटा भेलै तऽ कहलकै इनकमिंग कॉल छौ, बेटी भेलै तऽ आउट गोइंग कॉल छौ, आ किछु नहि भेलै तऽ दुनू प्राणी विचार केलक रह दही मिस्ड कॉल छौ। जी, तऽ ई आइ काल्हि मोबाइलके प्रभाव छै आओर मोबाइल लोकके ऊपर कतेक हावी भेल जा रहलैए तऽ तकर तऽ बुझले अइ। हमरा आइ तक रिंग, हाँ, एगोटाके मोबाइलमे रिंग टोन रहे कि प्यार का अरमान दिल में छुपा कर ले चले, आज हम अपनी मौत का सामान साथ में लेके चल पड़े। आब बुझियौ, कनिया के विदागरी होइत रहे, ओकर बर के मोबाइल पर ई बजले जे आज हम अपनी मौत का सामान साथ लेकर चल पड़े। घरवाली कन्नाइ छोड़ि कऽ हाँय हाँय कऽ जुतिया देलकै। तऽ हम ताहि दुआरे आइ तक कहियो एहन कॉलर ट्यून आ रिंग टोन नहि रखलहुँ। कॉलर ट्यूनके जतऽ तक बात छै, हम एकर सब दिन विरोधी रहलहुँ। अहूँ सब सीख लिअ। कॉलर ट्यून जे होइ छै, पाइ अहाँ लगाउ आ गीत सुनत दोसर। एहन कऽ कऽ कोन फायदा? ई एल I C करबै छी कि जे भरि जन्म अपन पेट काटि कऽ जमा करू, बादमे पता चलत बेटा पोताके भोग भेलै? एहन कऽ कऽ किया जायब? हमरा नहि एहि सबमे एतेक इंटरेस्ट रहैए। मोबाइलके गप भऽ रहलै तऽ मोबाइल, एकटा बच्चा जन्म लेलकै आ नर्स के कहै छै, सिस्टर, आपके पास में मोबाइल है क्या? नर्स देखलकै, कहलकै, रौ कलयुग ही धिया पुता, एखने जन्मलै यऽ, एखने कहै छै जे आपके पासमे। कहलकै, हाँ बेटा है, लेकिन क्या करोगे? कहलकै, नहीं, भगवान को फोन करके बता देता हूँ कि मैं सही सलामत धरती पर पहुँच चुका हूँ। बच्चा सब आइ काल्हि, हँ, ओ एगोटाके कनियाके होइवला रहै डिलीवरी, तऽ ओ अस्पतालमे भर्ती कऽ कऽ ड्यूटी जाइत रहै, तऽ कहलकै डॉक्टरके जे अगर लड़का हो तो कहिएगा प्याज हुआ है, लड़की हो तो कहिएगा टमाटर हुआ है। हौ बाबू, ओ चलि गेलै एते कहि कऽ ड्यूटी। डॉक्टर ओकरा फोन केलकै 2 घंटाके बाद जे आपके घर सलाद पैदा हुआ है। ओ बेचारा नहि बुझि पेलकै, कहलकै, नहि बुझलहुँ डॉक्टर साहब। कहलकै, अहीं ने कन रही तब लड़का होइ तऽ टमाटर कहबै, लड़की होइ तऽ प्याज कहबै। अहाँके जौआ भेल या एकटा बेटा या एकटा बेटी या, तऽ हम की कहू? सलादे ने कहबै। तऽ जी, तऽ टेक्नोलॉजी कतेक डेवलप कऽ रहलै, हमर अहाँके आचार विचार व्यवहार सब किछु परिवर्तित भऽ रहल है आओर ओहि परिवर्तनके संग हम अपने लोकनिके बेर बेर जगाबऽके प्रयास करै छी। आउ, पुनः जुड़ल रही अहिना। अगिला एपिसोड में हम फेर मोबाइल पर बहुत किछु लऽ कऽ आबि रहल छी। धन्यवाद।